नमस्कार। मिथिला मातृभाषा मैथिल परिवारमे अहाँ सबके दिलसँ स्वागत यऽ। हम राहुल झा। आइ हमरा गाममे चोरि भऽ गेल हँ आओर खबर मिलल कि हमरे दियाद छथिन काली स्थानमे, आर्मी फैमिलीसँ बिलोंग करै छथिन आओर ओसब कुम्भ नहाय लए गेल छलथि आओर परिवार सब। तऽ रातिमे जे छै से बहुत दिनके बाद ई सब सुनलियै, चोर डकैत जे कहै छै से भऽ गेलै हँ। आओर सूत्रसँ खबर मिलल कि 22 गो ताला तोड़ि देल गेलै। ठण्डके टाइम छै, धुंध रहै छै आओर चोरो सब अत्याधुनिक भऽ गेलै हँ। हथियार ओने छै आओर पतो नहि चलै छै, पड़ोसीके कान कानो नहि पता चलै छै कि चोर भऽ जाइ छै। लोक कते निश्चिन्तसँ आयल छै कि 22 गो ताला तोड़लकै हँ। की लऽ गेलै, नहि लऽ गेलै, नहि कहब, किया तऽ भैरवस्थान थाना एलै हँ आओर सर्च कऽ रहल छै जतऽ चोरी भेलै हँ। आओर प्राइवेसीके वजहसँ हम ओतुका वीडियो नहि बनेलहुँ हँ। तऽ बड़े दुखद घटना छै। किछु दिन पहिले हमर एगो मित्र छथि अनिल मिश्रा, हुनको दलान पर से बाइक चोरा लेल गेलै। तऽ समाज से हम एगो रिक्वेस्ट करबनि कि जे व्यापार छथि, जे गाँव घरमे रहै छथि, जे समझ छथि कि ओ लगा सकै छथि कैमरा, तऽ 10-20 हजार रुपैआ खर्च हैत, 3-4 गो यूनिट आबै छै ओहिमे आओर फर्स्ट क्लास अहाँके सुरक्षा भऽ जायत, पूरा गाँवके भऽ जायत, एक तरहसँ अपना घरके भऽ जायत, पुलिसो सबके हेल्प मिलतनि, अहाँके अत्यधिक सुरक्षा भऽ जायत। तऽ 10-20 हजारके कारण 5-10 लाखके चोरि भऽ जाइए, एहिसँ बेटर छै कि कैमराके जरूर इस्तेमाल करी। आओर भैरवस्थान थानासँ हमरा रिक्वेस्ट यऽ कि आइ दिन किछु ने किछु होइत रहै छै आओर ई गाँव पीढ़ी दर पीढ़ी डेंजर जोनमे रहि एलै हँ आओर डेंजर जोनमे छै। इलीगल काम होइ छै गाँवमे, जहरीली शराबके फैक्ट्री छै, बनै छै। आओर अहूँ सब आबै छियै तऽ हमरा एगो याद यऽ, हम जब गाँव आयल छलहुँ तऽ ओहि टाइममे कतहु अहाँ रेड वेड दै लए आयल छलियै तऽ अहूँ सबपर पथराव भेल, बढ़िआँसँ गाड़ी वाड़ी तोड़ि ताड़ि देल गेल। अहाँ सब अपन जानके सुरक्षाके लेल पीछाँ हटैत भगलहुँ। तऽ ई चीज तऽ हम लाइव देखने छियै। तऽ भैरवस्थान थानासँ रिक्वेस्ट यऽ, बहुत अच्छा काम अहाँ कऽ रहल छी आओर किछु बेटर आओर हेतै यदि अहाँ सब आओर मुस्तैद भऽ कऽ एहि चीजपर ध्यान देबै, किएक तऽ गाँवमे बहुत इलीगल काम सब होइ छै, एहि चीजके रोकबै। आओर ई सब जे छै चोरी डकैती ई सब चीज जमानामे सुनै छलियै, आब ई सब चीज नहि हेबाक चाही। तऽ समाजोसँ रिक्वेस्ट यऽ, अहाँ सब जागरूक बनू आओर एक दूसरेके सपोर्ट करियौ। आओर इहो भऽ सकैए कि हमरा आइ पता चलल कुम्भ नहाय लए गेलखिन तऽ किछु ने किछु सूत्र खबरे खबरी सब होइ छै, इहो चीज सब पर निगरानी दियौ, एकजुट बन के रहू। आओर भैरवस्थान थाना से फेर हम रिक्वेस्ट करब कि अहूँ सब थोड़ा सा आओर टाइट करियौ, थोड़ा अपना गश्त बढ़ा देल करियौ। थोड़ा रातिमे धुंध रहै छै आओर थोड़ा ठण्ड छै आइ काल्हि, तऽ किछु अहूँ सबके जादा मेहनत होइ छै, हम बुझि सकै छियै। अहूँ सबके बहुत सारा गाँव आबै छै अहाँ सबके एगो थानाके अन्दर, लेकिन अहाँ सबके सैल्यूट यऽ, बट किछु आओर मेहनत, किछु आओर हेल्पके जरूरत छै समाजमे। किछु एहन होइ छै जे बढ़िआँ लगै छै, ओ काम करबाक चाही। Thank you so much. जय मिथिला, जय मैथिली।